लाइक शेयर सब्सक्राइब और बेल आइकन घंटी के दबेबे टा करबै। मौका के चौका सब मारे लए चाहैत रहै छै। बाप रे, गेलियै छोड़ा सबके कहलियै हरो चल एक रत्ती कए दिहऽ, खिया पिया देबो, 200-300 टका दए देबो, आधा घंटा 1 घंटा लगतै। छोड़ा सबके जे भरि दिनके रोज लगतौ, अरे फ्रीमे आबै छै पैसा, जेना हाथ गोड़ हमरा नहि छै। वएह छै कि कनि बीमार छियै, डॉक्टर कहने रहै काम नहि करै लए, कोदारि तोदारि नहि चलबै लए, लेकिन ओकर मतलबे नहि राखै छै लोक, कहै छै लुटिए लेबै एकर। हम अपनो छियै बड़ बोका, अपने ताला तोड़ि देबै, जते रुपैआ देबै ओहि सबके जान सबके ओते रुपैआके खा लेबै, देहमे लगा लेबै, अपनो खेबै आ कनियो खेतै, दुनू प्राणी खा कऽ अलगि जेबै। काम अखनिए मरि गेलियै, लूल बुझ भए गेलियै, लगल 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 रह। हमर काम चलै छै तोड़ मसूर देबै हम। कतऽ से गेल भोरे उठि कऽ ई? एकरा देखो बेर फुरली छियै जे कहाँ से मुतल छै। दुआरि पर तऽ 5-6 ट्रैक्टर माटि गिरा देने छै। सुति कऽ उठला कतऽ गेलै नहि गेलै, जतिये से टोल पर देखल कोइ कामो करे तऽ माटि पर कोनो सरिया कोनो देतै, थाहे छै कतऽ गेलै नहि गेलै। भोरे उठि कऽ काम करे नहि काम करऽ सकतै, बीमारिया छै तऽ लोगो से करेतै ने, लेबरो मिस्त्री सँ सेहो नहि छै। ओकरा की कहबै नहि कहबै। कतऽ छियै? 2 घंटा के काम 1 घंटा में शेर बरबरि के भेलै शेर। हैं कतऽ छियै? एको बेर आवाज दे तऽ कहतै जे हम कतऽ छियै। देखै ऊपर एक राति ने सुनैत रहै छै, हमर बात नहि मानैत रहै छै। कतऽ ऊपरमे जाकऽ छै कि की करै थाहे ने लगै छै। एते पैसा लगमा लगबे करलै, लेबर मिस्त्रीके दए देबै पैसा तऽ कथी हेतै, जतऽ से हेबे ने करै छै। कथी एकर तऽ अपने मने रहै छै, जहन लेबर लेबर मिस्त्री से नहि करल तऽ अपने जाके पांगे छै। अहाँ एकर अथी मन मे विचार यऽ कि नहि यऽ ना? कोन चीजके लुरि नहि छै? मानै छियै हमरा समस्या छै, नहि करै छी, आ करै छियै तऽ दिलसँ करै छी, करै छियै तऽ दिलसँ करै छी, सेहो बात छै। अपने से कोदारि पारै छै, एकरा कोनो सनम नामके चीज नहि छै। बेमरिया देश एकरा कैश दे समझा देली जे माटि अहाँ नहि कोदारि नहि पारू तऽ गेलै कोदारिए पारै लए। एकरा एते कम आदमी अब स्वार्थी हेतै? 10 टका 5 टका लोग एक दए देबै, 4 से 5 टका की हेतै? मेन मेन बैठ कऽ हम घरमे खा जाइ छियै, चुल कऽ हम खा लै छियै सेंटा फ्रूट, आइ गेल अपना से कोदारि पारै लए। कतऽ छियै? हँ हैया छियै। बाप रे, गाइए जकाँ औनायल फुरै छै, जेना बियल हा गाय नहि छटपटायल फुरै छै तहिना औनाइ छै। हमरा आबऽ दिअ तऽ अहाँ नहि चापै लए, बड़ बुझै छियै अहाँ से। बाप रे बाप, एको बेर ने हमर कहल मानै छै। आना आबू तऽ सुनै छियै? आबै छियै। आबू ने, आबऽ मन नहि होइया। कथी कहै छी? बैसू तऽ। अरे बाप रे बाप, एको बेर नजर से अलग बलग नहि। अहाँके शरम नाम के चीज यऽ कि नहि यऽ कनियो? कथी कथी भेल अहाँके? की करब डॉक्टर कोदारि पारै ला, हर जोतै ला, आ खेत बाड़ी के काम करै ला अहाँके कहने यऽ डॉक्टर? अरे भगवान, आँय? बाते नहि यहाँ 5-5 लाख टका जे खर्चा भेलै डॉक्टर ले, यहाँ कोदारि पारै ला, हर जोतै ला। यहाँ बुझै छी कुछो कि नहि बुझै छी? टोल पर गेलियै छोड़ा सबके कहै लए, कहै छै कि हमही नहि बुझै छियै, हमही पागल छियै। सुनू ने, कहै छी, कहलियै हे रे चल कनि गला माटि सरिया दिअ, 5 ट्रैक्टर माटि छै, एना ओना एना ओना कए दिअ, छिड़िया बिटिया दिअ, आ तोरो के खाइ पियै लए पैसा दए देबौ। कहलकै 500-500 टका रोज लेबो। कहू तऽ 1 घंटाके काम छै, भरि दिनके टाका टाका फ्री मांगै छै। आँय? 5 टका के बदला 6 टका देतियै, हमो देतियै ने। 1 घंटा हम काम कए कऽ छोड़ि देबै। अहाँ के अहाँ तऽ पहाड़ो घुमि कऽ घर पर आबि सकै छियै, पहाड़ उठा के बजरंग बली जकाँ अहाँ घर पर आबि सकै छियै। केलहा तऽ अहाँ मे कुछ सकतै लोग? सब दिना केलहा अहाँ मे हम सकबै? एक दिन दिमाग लगबै छै। की करबै हम साफ घर के जे मेन खुटे गिर पड़तै तऽ घर रहतै ठाढ़ा रहतै घर कि गिर पड़तै घर? साफे नहि छै, हमरा देह मे शक्ति नहि छै, टांग हाथ अपन नहि चलि सकै छियै। अपनो अहाँ काम एको नहि रति कए नहि सोचै छियै हम बीमारिया छै तऽ हम कथी जेबै कोदारि पारै लए? लोक से फुसले कऽ निया काम करा दै छै, 200 टका के बदला 300 टका देबै। कथी लए देबै 300 टका? तऽ अहाँ अपने जेबै मरै लए? क्या लेलियै एकठाम तऽ मरि गेलियै। से कथी लए करि लेबै अहाँ से? अहाँ कहलियै ने डॉक्टर आराम करै लए। ठोर सुखि गेल, कम झटकलियै। मरि जाउ अहाँ, मरि जाउ से नीक रहतै, हमरा टेंशन नहि रहतै, कपार पर बोझ नहि रहतै। छोटको पानि लाबू, मन तऽ छै अहाँके जहर लऽ कऽ पिया दी। तते टेंशन लैत रहै छियै ने। आब नीक भए गेलियै, कुछो नहि छै हमरा यहाँ। नीक भए गेलियै? ठीक भए अहाँ गेलियै। बुझै छी नीक भए गेलियै? डॉक्टर की कहलक अहाँके? नीक भए गेलियै? से तऽ कहलकै लाख पागल टाइम गोटी कहीं दवाइ पर। खाय पड़तै। दवाइ खाय पड़तौ। वही ने दवाइ गोटी छोड़ दै छै, एक टाइम खाइ छै, एक टाइम ओहिना छोड़ दै छै, 10 दिन खाइ छै, 10 दिन बिसरि ओहिना जाइ छोड़ दै छै। छियै गोटा दिन तऽ गोटा दिनमे कोन लगल रहै छै? आ कोदारि बारे नहि बिसरलियै? हँ, तऽ ओते नहि बिसरै छियै। कहाँ करैत रहियै कोनो काम हो बाप? आइ तऽ कते दिन पर कोदारि पकड़लियै, तहूमे तते अहाँ बजै छियै ने, एना के मनुष्य बजला। घरमे चुपचाप बैस कऽ टीवी देखबै तऽ नहि हैत? हेतै हर अहाँके बखत समझाबै घरमे से ने दिमाग क्रेक भए जाइ छै। घरमे बैठल हेतै हर बखत काम, छोटको मोटको काम नहि कर। नहि हेतै तऽ दूटा तीनटा बुढ़वा जाके बैठू, तीन चारिटा छौड़ा सब लए जाके बैसू। आब लोक काम लूडो बचैत लूडो छै। खेलू। अहाँके रखै छी? दुनियामे सबसँ कथी अथी भए गेल छियै हम। सेब अनार नारियल सब फल फूल राखल छै, नहि खेतै नहि। ओहिना सर जे हमरा गारा लगैत रहैया। दालि भात आलू चटनी देबै तऽ खेतै नहि। डॉक्टर कहै छै करुआ करुआ खाइ लए, तेलहा तेलहा चीज हमरा सब खाइ माछ ऋण दै छै ने, कनि करू करू कए कऽ लए। बड़ी सुअदगर लगैत रहै छै हमरा। सुअदगर वएह तऽ टा लगै मन छै। जाइ छै हमहूँ सब। आ लाख लाख टका जाइ छै से पानिमे, से तऽ नहि अहाँके सुविधा से। ए यहाँ आ 230 टका कोन? लोकके दए देबै तऽ से अहाँके आहे आबैया। बाप रे, कहाँ करै छियै काम? कहियो कहियो ओहि काम के काम कहता है। नहि सकबै हम, दुनिया सक जेबै लेकिन अहाँ से हम नहि सकबै। छोटका मोटका बात में लगल रहै छै। अखनी से अहाँ कोदारि नहि पकड़बै से बुझि लियौ। ओकरा सैर कए दै छै तब नहि पकड़ब। कहथिन नहि देबै पकड़ो तऽ कहि देलू तऽ कहि देबू। ओकरा सैर कए नहि दै छै। करबै हम अपने। ओहिना रहतै, देखल जेतै। हम ओहिना रहतै। बाते ने बुझैत रहै छै। देखा देखी केना के देखल जेतै? ओना रहतै दुआर अंगना ओहिना। और बुढ़वा के बोला लेती तऽ बुढ़वा नहि करि देतियै। बुढ़वा के एकर खाइ दै छी तऽ सबटा काम करि दै छै हमरा। अहाँ तऽ गेबे ने केलक छै ककरो। जनरेटर के कहलियै, ओहि छोड़ा के कहलियै, आनंदा के कहलियै। जनरेटर काम करि देबला बुझाइया अहाँके? हमर काम करि देतै? छोड़ा तऽ गाछ ओतना लाइन बिगड़ के तारे ने जोड़ि देलकै, उ करि दै छै काम घुसकौका छोड़ा। जीतगर छै वएह छोड़ा, ओकरे हेतै बढ़िआँ से क्या। हम नहि करबै, बुझलियै? हमरा जतऽ से ततऽ से आबै। आइ आइ क्या लै छियै? नहि, आइ के बात नहि करू, छुबै के नहि छै। है, आइ क्या लै छी? बात बुझू ने। बाबू के फोन करियै हम अहाँ? जाउ हमरा पहिले। हमर बात। बाबू की कहै छै? नहि बैठल सुतले रह मेजबान। करियै हम बाबू के फोन? करू तऽ। बाबू का फोन करै छै, दादा का फोन करै छै, दिमाग खराब क्या करे। बाबू के डर नहीं है अहाँके? कतबो कहै छै तऽ बाते ने बुझै छै। कोन काम के हमरा लिए? मोबाइल लए कऽ आबऽ दिअ, अहाँ अखनी बाबू के फोन करै छी। नमस्कार, हम राम खेलन। नमस्कार, हम फुलचोभी। नमस्कार, हम दस। ई वीडियो जे हम सब बनेलहुँ हँ, एगो मनोरंजन खातिर मात्रे बनेलहुँ हँ वीडियो। यदि वीडियो अपने सबके नीक लगे तऽ लाइक, शेयर, सब्सक्राइब और बेल आइकन घंटी के दबेबे टा करबै। नमस्कार। नमस्कार। जे टूटी फूटी हेतै ओकरा कमेंटमे जानकारी कए देबै।